दुनिया लड़ैया आपसमे, आफत भऽ गेल भानसमे। 90के दौरमे चलि एलहुँ, चूल्हा चिनबार बना लेलहुँ। जारनि काठी चिरा फाड़ाके गोइठा करसी ढेर केलहुँ। खेती बाड़ी अपने करबै, गाय बरद हम कीन लेलहुँ। गैस स्टॉक खतम नहि भेल छै, कला बाजारी जारी छै। नेता सबके किल्लत नहि छै, नीक जकाँ हम बुझि गेलहुँ। घुमा फिरा कऽ ओतहि आउ, भौतिक सुख पर नहि उधियाउ। कखन केहन समय चलि आयत, जपैत रहू हरि हरि, सब जपैत रहू हरि हरि। तऽ ई गैस सिलिंडरके जखन एते किल्लत भऽ रहल छै या सोशल मीडिया पर ट्रेंड कऽ रहल छै, तऽ हमरा सरकारसँ कोनो शिकायत नहि अछि, ओहिमे हुनकर कोनो गलती नहि छनि। ई गलती कहियै या एकर कारण कहियै, विश्व स्तरसँ भऽ रहल छै, बहुत रास देशमे भऽ रहल छै। बस हमरा सरकारसँ एतबे यऽ जे काला बाजारी पर रोक हेबाक चाही। जय सिया राम, जय मिथिला धाम।